हमरा रोटी पका के देब अहाँ खाय ले। हाँ। हाँ चल। पहले रोटिया खा लेबा कि पहले सुहाग राजा के मनेबे? जीते के दिया कितने के की भ गेलै? ये कने ये ये अहाँ बच्चा बने, बच्चा के माय बने वाली छियै। हाँ ये हमरा संगे कैला पंडित जी बियाह करा देलकै। लहन करू आ चारि गो भूख तो त पंडित जी के गाय पड़बै। गाय नहि पढ़ियौ ना। ज्यादा नहीं 2 महीना चढ़ल है, कैला फोन करै छी? चुप, मुंह बंद करू। अरे खीर खाइला थारी देबा, दूध पियला पारी देबा, हो देबा हो देबा गरमा गरम दूध ढार, बरहम बाबा हमरो लगा द जोगार, बरहम बाबा हमरो लगा द जोगार। अरे खीर खाइला सारी देबा, दूध पियला पारी देबा। सतनाम श्यामो, सतनाम श्यामो, सतनाम श्यामो। जा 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 बरुकवा कथी ले हकन लोर कन रहले हन? की बात है रे? पंडित जी गोर लगे छी। खुश रह खुश रह, सतनाम श्यामो, सतनाम श्यामो। रे की दिक्कत हौ? अखनी त जुआन जहान छ क आय खेलबे आ बहु संगे जे है आय हाँ ही कर के जिंदगी कटबे क। एहन जुआनी कोन काम के पंडित जी, कोन काम के? हमर बहु छोड़ के चलि गेल जवानी में। बहु छोड़ के चलि गेल? रे कत्ता क्या ले गेलिए? कोन मर्दवा सने भाग गेलै हमरा नहीं पता। आई रे तोरी के बुझियौ जुग जमाना बहुत खराब है, बहुत खराब है का। आय अते हत्ता कट्ठा मर्दवा के छोड़ के मोगी के संगे भाग गेलौ रे? सनपपड़ी वाला संगे? हाँ एगो सनपापड़ी वाला आबै छलै सब दिन बेचै ला हमरा घर सामने जाइ छै, घंटी डलबैत रहै छलै। हाँ हाँ। आ ओकरे सने बुझाइ भागि गेलै हमरा पता नहि। त मौगी तोहर 80 नंबर के जिबलाई होतौ। आय ओ सनपपड़िए खाए दुआरे मर्दवा के पिछाड़ी धरेलकौ। सही कहलिए पंडित जी, सही कहलिए। आय हम कहै छी हमरे भी पैठा क आ त जुआन जहान बेचारा काहे काटि रहलै हकान लोर क नहीं है। आय कहिए पंडित जी की कहू आब केना के हमर जिंदगी बीततै? हे हारू नहीं हो, हे हारू नहीं हो तू, तोरा हम कोनो ने कोनो जोगार लगा दै छौ का। बियाह करबी ही? अहाँ जोगार लगा देबै? हाँ हाँ हम दोसर बियाह करबै। जब मौगी हमरा छोड़ के चलि गेलै तऽ हमहूँ दोसर बियाह करबै। मिल गेल मिल गेल, बाप रे बाप। पहले से जोगार रखने रहिए, ओ जोगार ओहि मौगी के पेट में धिया पुता है का। अगर ओहि मौगी के बियाह का से करवा देबै तऽ हम बाल बाल बचि जायब। हाँ नहीं तऽ बस जिंदगी भर के कलंक माथा पर पड़ि जायत हमरा, जिंदगी भर के कलंक। एकरे करवा दै ओकरा से, एकरे। चिंता किया करै छ? पंडित जी के रहै तोरा दुख होतौ? आय दुख नहि होय देबौ का। तऽ करा दिअ पंडित जी, हमरा बियाह करा दिअ, हम बियाह करै ला तैयार छी। ठीक है तू तैयारी कऽ के राख है ना, आ हम दुल्हन के लऽ कऽ अबै छियौ। कहिया? अखनी। अखन? हाँ। बियाह भऽ जेतै? अखनी तुरंत भऽ जेतौ। ठीक छै पंडित जी, हम जाइ छी तैयार भऽ कऽ, तैयार भऽ कऽ रहै छी। अहाँ जे है से जल्दी हमरा बियाह करा दिअ। ठीक है? हाँ। हम लऽ कऽ अबै छौ। ठीक है लऽ कऽ अबै पंडित जी, छी। ठीक है, ठीक है। तैयारी कऽ सरवा कहीं के जिंदगी भर के घेघ गला में बांधि देबो, भोगतैत रहिहे। आँय ओनाहितो तऽ हम तऽ मलफाइ पहिले से उड़ा लेने छी का, पहिले से नया के जोगार में छी, नया के। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आने वाला है, बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आने वाला है। दिया दिया ये बोलू कबो ये ई की अहाँ कलिया? आ जे बियाह सगाई होया इसे इसे पीन लेले हमर तो। देखियो भौजी, हमर घर वाली हमरा छोड़ के चलि गेलै त की हम कुमारे रहियै? ये ताहि दुआरे हम जाइ छी दोसर बियाह करै लए। आ पंडित जी कहलकै हन कि तोरा हम दोसर बियाह करा देबो अखन के अखन। दोसर बियाह करऽ जाइ छै? हाँ। एगो बियाह कली से तऽ भागल, आ आब करऽ तऽ टिकत अहाँ पर। कैला नहि टिकतै, कैला नहि टिकतै? पंडित जी अगुआ बनल छै, आब जे भागतै तऽ पंडित जी के पकड़ के चटाक सिनाइ लेबै। जाइ छियै। यालू, अरे तोरी के कतऽ छी रे? भैया आशीर्वाद द, आशीर्वाद द। भौजी अहूँ आशीर्वाद दिअ। सामान धरू, सामान धरू, सामान धरू, सामान धरू। जाइ छी हम बियाह करै लए। बियाह करै लए? हाँ। देखियौ न जाइ छी कन्ने बियाह सगाई कर लागी, हमरा एको बाजी कहबो नहि केलकैया। पागल उगल भऽ गेल छै। देखा भैया, हमर घर वाली हमरा अच्छे जवानी में छोड़ के चल गया, हम कुमारे रहू रे आ तोरा सबके कह जता तू सब सुनै नहीं छ। आइबे कर दो, आइबे कर दो, ई सब नहीं करा हमरा बेटा। हमरा पंडित जी कहलकै हन कि हम तोरा लड़की खोज के रखने छियौ, या सज धज के या बियाह करा दै छियौ, हमरा कोई नहीं रोका। शुभ शुभ काम में जैसे टांग हराबे के कोशिश नहीं करी। लिया बुझाइ छै पागल उगल भ गेल है, सठिया गेल है बुझाइ। ये ओकरा उहे मर्जी छी ने त कर दियो। हाँ, नहीं कोनो ओकरा रोक सकै छी। हम गेला रोकबै जाय दियौ। सुन खाली एहन बात है त चल हमहूँ चलै छियौ, नहीं कोनो बात। देख भैया तू सब जब त बात बिगड़ जेते, एहि दुआरे कि पंडित जी कहलकै हमरा अकेले अबै ला सज धज के, तू सब नहीं जा, तू सब नहीं जा, हम बियाह क के अबै छियै, तू सब दूब धाम के जे है से ओरिया भौजी आ दूब धान ओरिया के रखू, हम अबै छी। अच्छा ठीक है, जो जे करे दिया हमरा। ये बियाह क लेती त बढ़िया है, बेटा के बियाह कर लेती त बढ़िया है। है एकटा जकरा क के लेनी से तकरा सब एक रंग थोड़े भ जाइ छै। भगवान के उठा के आयल लेते बढ़िया। अहाँ पर बोलै छी, चुप खाली रहो। लू सब के विधान जेबे करियो भने हम कहै छी भने बियाह क के लेती त हमरो काम काज छै त भनसा बात करऽ पड़ै, हमरो भनसा बात नहीं करऽ पड़तै। माला पेराओ, माला पेराओ। पहले हम पेराबियै। रे पहले दुल्हन पेरहेथिन दुल्हा के। अच्छा पेरा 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 पेराओ। ताली बजाओ ना पंडित जी। हाँ बियाह भ गला मिलू, गला मिलू, गला मिलू। खुशी रहू, हाँ सदा सुहागिन रहू दुनू आदमी, सदा सुहागिन। प्रणाम करू पंडित जी के। पंडित जी दंदनाइत रहू बात। अहाँ हमरा एक नंबर जे है से लड़की से बियाह करा देली, एक नंबर। रे बउआ हम त कते के जे जोगार लगा देलियै, बियाह करा देलियै है ना। हाँ। आ तोरा किया ने हम करा देतियै, तू त अपन लोक भेला। अहाँ के लाख लाख धन्यवाद। चलू अब हमरा रोटी पका के देब अहाँ खाय ले। हाँ हाँ चल पहले रोटिया खा ले, बाकी पहले सुहाग राजा के मनेबे। पंडित जी जा जा, आब हमर जान छुटकारा भ गेल। आँय आब कोनो जवाबदेही नहीं, कोनो दिक्कत नहीं, कोनो पैसा ही नहीं, नहीं तऽ जी हमर घबरायल रहै छल। किएकि ओकरा संगे जे ओ काज केने छियै कहियो बात के पोल नहीं खुलि जाय। खैर बियाह कऽ देलियै, आब टेंशन दूर भऽ गेलै, टेंशन दूर भऽ गेलै। चलै छी। दुल्हन धीरे धीरे चलियौ अपन सके गलिया, अपन सके गलिया, हे अपन सके गलिया। दुल्हन धीरे धीरे चलियौ अपन सके गलिया। भौजी ये भौजी। हाँ या बउआ देखियो देखियो सही ने बियाह क के चलि बियाह क के एलियै हन। आ हमर घर वाली देखियो पहिलुकबी से एक नंबर सुंदर छ। ये कत छियै ये बुझी ये आने आनी की भेलै? ए देखियो ना कनिया के। अरे तोरी के गोर लागू, गोर लागू, हमर भौजी छै, आशीर्वाद। खूब खुश रहू, खूब खुश रहू। खुश रहा, खुश रहा दुनू प्राणी, खुश रहा। ये आ सब सब चुमा दी छी आ सब के। लाओ लाओ रे हमरा विश्वास नहीं होइत रहल बा, कहली तो गम मारै छै गप। पंडित जी के हमर दुख देखल नहीं गेलै, ताहि दुआरे बेचारा पंडित जी हमरा बियाह करा देलकै। भगवान से हम निवेदन करै छियै आ गोर लगै छियै हमरा भाई के, बैस जाय बैस जाय। भैया कते बोलै छी हंसी खुशी के। हां बोला त तू हट के बैठ, कुर्सी पर बैठ। हां बैठ। सोने के रे डालाबा में हरे हरे दुभिया है, सोने के रे डालाबा में हरे हरे दुभिया है, चुंबाय चला लाना भौजी पान है, जे तने चुमाए आराम से, आराम से हमरा भाई के आराम से है, जी है दुल्हा दुल्हन लाखों बरिस है। भागले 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 छोड़ी। अरे जीते के दिया किने के की भ गेलै? ये कन्या ये कन्या की भ गेल? पूछो नहीं ये कन्या ये की भेलै? ये केना भ गेलै? ये ए बार जे माथा चक्कर दैया ये। ये मिठाई उठाई खिया देलियै। हो भैया तू बैठ, आबो लगता तोरा। तू पहला हुल हुल करै छ। ये भौजी हमरा चार चाहे नेमो दुखाइला, हमरा केना दुन मन पच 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 करैया। अरे की होया? माथा चक्कर दैया भौजी, हमरा दुना कुछो खाला खटा उटा गई माय गे माय, हमर छाड़ा रही पेट में धराइए ने मन होय। आइए हां क्यों माय आइए त बियाह क कर लिया, आइए केना एकरा बच्चा भलतै। ये बुआ छे बरुकुआ। हां बुआ ये यहाँ के घर वाली के पेट में बच्चा या बच्चा है? हां ई केना भ सकैया? देखै छी ओने ओकरा मन करै छै, हमरा छड़ा रही गोरवा पेट में, देखी हमरा उल्टी पुल्टी सब कुछ होय। एकर मतलब पंडित जी हमरा जे है से पेट वाली मोगी से बियाह करा देला। सुनो ना है, खाली डॉक्टर के फोन करे करिका मिठाई खा के पगला गेल छी। कथि भेलिया? हो सनी गेला बैठा बैठा तू। कथि भेलिया? कुछो नहीं भेले। अच्छा अच्छा भाई भाबो लगता तोरा तब जे तू हुल हुल करै छ। माया लगी है, माया हमरा दिमाग खराब भ गेल। ठीक ये बुआ ये नाकन कटा देलक, ये लोग से सुनत की कहती है तू तू करत। सबसे गाँव हल्ला भ गेलै बनुआ बियाह केलकै, आब जे है से सुनतै कि अगरा पेट में बच्चा है। बियाह करे वाला के या, बियाह करे वाला के या? पंडित जी। पंडित जी के बोला के लाउनी त छोड़बे रे पंडित जी के। मोबाइल ला तो फोन करै छी। मोबाइल ला जी, ये अहाँ बच्चा बने, बच्चा के माय बने वाली छियै। हां ये हमरा संगे केला पंडित जी बियाह करा देलकै। फोन करू आ चार गो भूख पता पंडित जी के गाय पर ये ने पहियो ना ज्यादा नहीं 2 महीना चढ़ल है, केला फोन करै छी। चुप मुंह बंद करो। हमरा संगे जे है से बियाह करा देला बच्चा वाली के। हेलो हेलो पंडित जी। हां हां जजमान, कहली कि बहुत इमरजेंसी छे, आउ त हमरा एठिना। इमरजेंसी? हाँ। अरे की भेलै? अहाँ जकरा से बियाह करा देलियै, हाँ, ओकरा भूत धऽ लेलकै। भूत धऽ लेलकै? हाँ। बुझियौ ई तऽ अजबे लीला बता रहल छै, भूत केना धऽ लेलकै यौ? हाँ यौ, एना एकदम गुहारि खेले है। आउ ना, आउ कनी पंडित जी जल्दी छाड़ि दियौ। अच्छा ठीक है, ठीक है, हम आ रहल छी, राखू। हाँ हाँ आउ। झूठ बजलियै, आना जे कहितियै जे ई बात तऽ पंडियो जी कहीं भागि जेतै। भूत धऽ लेलकै? केकरा भूत धऽ लेलकै? केकरा? अरे सुनै के पगला नहीं। हो तू चुप, तू चुप जा बैठा। रे केकरा हमहूँ मंतर उंतर जानै छियै, ठीक ठाक कह दे। चुप चले रहो से कहि दै छी हम। हो तू कैला हुल हुल करै छ खाली, हमरा दिमाग खराब नहीं कर। खाली पंडित जी के आबत हतै के बाद हम जे है से बतबै छी के ओ पंडित जी के चूड़ दहै छी अभी खिया दिय। हां पुन के काम है, पुन के। पंडित जी के बाप के आलुआ खिएबै। बाप के आलुआ ए कथि बोलै छै? मरि गेल बुढ़वा बचपने में जन्म दीते, से बुझै छै। आइए अहाँ के जे है से पेट में धिया पुता छल तऽ हमरा सने केला बियाह केलियै? अहाँ अपना घर वाला रहितियै तऽ नहि होइत? अहें न छी हमर घर वाला तऽ अहें लग नहि लिअ। बुझियौ आइए हमरा लग, हम अहाँके घर वाला छी तऽ हमरा सने तऽ एखन सुहागो राति नहि मनत, तऽ पेट में ककर वाला बच्चा भऽ गेल? सुहाग रात के छोड़, बियाह तऽ भेलै ने। अरे बियाह तऽ भेलै लेकिन बच्चा हमर वाला थोड़ी यऽ। अहाँ बच्चा के माय बने वाली छियै। मानू कुआ छ रे। कान मिठाई मिठाई ला जल्दी, हमरा मुंह मीठा करा। पंडित जी जा जा। पंडित जी आय हमरा कोन मौगी से बियाह करा देली, पेट में बच्चा छै एकरा। के कहलकौ रे? के कहलकौ? डॉक्टर छी तू? आय डॉक्टर नहीं छियै, 2 महीना के बच्चा छै, उल्टी कऽ रहल है। ओ की एलै तब पता चललै हो। ए देखी पेटो फुलला से आदमी के उल्टी फुलटी होइ छै का, एहन कोनो बात नहीं है। पंडित जी हम कह दै छी हम नहीं राखब, अपना मुंह से कहलकै हन कि हम बच्चा के माय बने वाली। बाप रे बाप, ई के बात कह सुन रहली हन? आइ बुझाय कोल खोल देलकै हमरा बारे में। आइ लेकिन ई ककर बच्चा के माय बने वाली है सेहा नहीं बतबै है। पूछै छी पूछै छी पूछै छी पूछै छी। ये अहाँ साफ साफ बाजू, केकर बच्चा के माय बने वाली छियै? जानो जानबे नहीं करै छन, एकरे बच्चा के माय न हम बने वाली छियै। बुझियौ मजाक मजाक करे, मजाक करे, मजाक करे। हम मजाक नहीं करै छी, हम ठीके कहै छी पंडित जी, हम एकरे बच्चा के माय बने। पंडित जी अहाँ एकर बच्चा के बाप बने वाला छियै? अब बाबा झूठा कहे, झूठा कहे। हे पंडित जी अहाँ के छियै? के छी? आइ दोसर के पंडित जी अथी करैत रहै छियै, पूजा पाठ करैत रहै छियै। तब हम बियाह करा देला। सबटा बात खोल देलियै। किया नहीं खोलबै? ई बात के अंदर राखैत आइ हमरा उल्टी पुल्टी भऽ गेलै, हमरा चक्कर आबे लगलै तऽ सब जानि गेलै। छुपा कर रखे बात थोड़ी है। बुझियौ हम तऽ कहली छपा के न रखती हमरा वाला बात, छपाई वाला बात नहीं छै। ओनाहि तो हम नामी गामी पंडित छी का, गाँव घर में पता नहीं चलबाक चाही, नहीं तऽ प्रतिष्ठा पर पड़त। चलू हम अहीं साथे चलबै अब तऽ। नहीं रखबै हम। के भेलो? की भेलो? की भेलो? पंडित जी आलिया बैठो उठो। हम तो कैला खाली दिमाग खराब कहबे तब ने हमहूँ बुझबै। हल्ला करै छी। हम अहाँ के कहै छी न ई कनिया नहीं आ जी वाला धिया पुता छी मुगी के। अरे तरीके की सुनली हम, की सुनली? हम नहीं रखबै, हम नहीं रखबै। ला जाओ पंडित जी, ला जाओ। तोरा कहैत रहियो, कहैत रहियो तोरा बात नहीं बुझै छै। अरे तोरा नसीब में नहीं हो लिखा है, नहीं हो भगवान लिखने। अभी कभी घर हमर दिमाग खराब हम भी भगत तू बैठा। ला जाओ पंडित जी, ला जाओ, ला जाओ। अब अनुको बुआ केहन बात कर रहल छै कि हम केना के लऽ जेबै? देखी अपना सबके जे है रीति रिवाज के हिसाब से जे एक बेर हाथ थामि ले मर्दा मौगी के, ओकरा जिंदगी भर साथ। हाँ, हमरा पेट वाली मौगी के घेग में टांग देली तऽ हम रख लियै, हम रख लियै। नहीं रखबे, नहीं रखबे हम। की होतै कहावत तू सुनने हो भी कि जलमायल बेटा आ बान्हल घर नसीब वाला के भेटे है। अहाँ के कहे के मतलब कि हम रख लियै? रे ओ बच्चा पप्पा पप्पा तोरे कहतौ, लेकिन ओहिमे जे खर्चा पर्चा लगतै के धिया पुता के पढ़ाई लिखाई में, ओ सबटा हम ही देबै। अहाँ देबै? हाँ। सच बाजै छी? हाँ। आ कहली जे बच्चा जनमतै तऽ छठियारी के भोज और जे हेतै से अहीं करबै? छठियारो खर्चा हम ही देबौ, हम ही देबौ। तब ठीक छै। बुझलही? तब ठीक छै। लेकिन ई बात जे है अंदरे अंदरे राज के छुपा के रखी है, बाहरी लोग के पता नहीं लगवा के चाहिए। ठीक छै पंडित जी, तब तऽ और बढ़िया बात छै। क्या तऽ हमरा हमरो बियाह नहि होइ छै। बोये अहाँ ई की बजै छी अहाँ? अरे सुनू ना, सब मैनेज भऽ गेलै। एहि दुआरे कि हमरा आब पता चललै हन कि हमरा घरवाली के पेट में गैस बनल है। हाँ ठीक कहै छै, ठीक कहै गैस छै, बनल है। गैस बनल छै। ताहि दुआरे मोनो किया छलै हन। अच्छा अच्छा, एकटा पंडित जी के बैठा दे, पंडित जी के बैठा दे। बैठे ला क्या दिए? नहीं नहीं बैठब नहीं बैठब नहीं, एक आदमी के मटकोर करवावे के हमरा जा दिया, जा दिया हमरा। हमरा भाई के जोड़ा लगेली पंडित जी। चलो हम सब जाइ छी, लाख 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 लाख। बौआ हम सब जाइ छी सुहाग रात मना लै छी। धिया पुता जे होतै तऽ हमरा खबर करी है। ठीक छै पंडित जी, ठीक छै। अहाँके हम फोन कऽ देब चुपे चापे। ई बात अंदरे अंदरे रखिए करो, नहीं कही है ककरो नहि पता ठीक चलतै। है, हमरे सब पैठो। खाली आइ सुहाग रात मनवा दिअ आ तब जो कि एतै तऽ कहबै हमर वाला। ठीक है, ठीक है, ठीक है। ये तऽ जाइ छी पंडित जी, आ कनि कुछ पान हाथ खा लै छी तऽ बड्ड बढ़िया भऽ रहतै। गेलै भऽ गेलै भऽ गेलै। बाते ये, प्रेम है, चलू, बाते प्रेम कने है। ओकरा लागि तरह सबके नाम छनि से आबो। छियै। हाँ, चल, चल, सबके नाम चलो से आबो। ओकरा सब। एना कथी कहतै?